आइ मुजफ्फरपुर में मुख्यमंत्री नीतीश कुमार के भारी विरोधक सामना करय पड़ल। गरीब जनक्रांति पार्टी कार्यकर्ता द्वारा हुनक गाड़ी पर स्याही फेंक कारी झंडा देखाओल गेल। ई एक्सक्लूसिव तस्वीर अपने समदिया.com पर देख रहल छी। तस्वीर से साफ स्पष्ट अछि जे कोना गरीब जनक्रांति पार्टी कार्यकर्ता द्वारा सुरक्षा व्यवस्था के ठेंगा देखा मुख्यमंत्री गाड़ी पर स्याही फेंकल गेल आ काफिला के बीच में आए कारी झंडा लहराओल गेल। घटनाक बाद उक्त पार्टीक दू गोट वरिष्ठ नेता के पुलिस हिरासत में लऽ लेलक अछि। जनतब दी जे मुख्यमंत्री आइ एस के एम सी एच में पी I C you के शिलान्यास करऽ पहुंचल छलाह, जतऽ हुनका विरोधक सामना करऽ पड़ल। तखन के ई सबसँ बड़का खबर, मुख्यमंत्री नीतीश कुमार के मुजफ्फरपुर में भी विरोध भेल अछि और अपने लोकनि ई एक्सक्लूसिव तस्वीर देखलहुँ समदिया.com के माध्यमसँ। समदिया.com के संग एहिना बनल रहू।